नहि हेतै? तऽ जब दर्शक महानुभाव लोकनि सबसँ जे भेटै लए आयल छियै तऽ जाड़ा महीनाके मौसम जे छियै तऽ कमतीमे जाड़के कपड़ा तऽ लगा लेना चाही ने अहाँके। तऽ देलियै पहिला से लगेतियै ये दै छियै अहाँ खाली कहबे टा करै छियै। खाय बेरमे जे छै से कहै छियै ककरो जे खाय लए जाइ छियै। भैया भौजी को सिरक में रुइया नहीं छै? हाँ। रुइया वाला जैकेट आनि के दो जाड़े में। यौ, जैकेट तऽ अनेक अनेक प्रकार के छै लेकिन लगेबाक चाही ने। यौ सुनो ने, वो रुइया वाला आनि के देत तब ने। हाँ देबै कि एक बार। ए बाप रे, जेना रुइया वाला कथी ला 10 गोड़ा के सामने में एहन बात बजै छियै? केहन एक बात छोड़ बजै चारि टा जैकेट अहाँ कहियो। हाँ, अहाँ गिनैत रहै छियै जैकेट आ ने। लगबै के मोने न तऽ कहै छै कि काने के मोने तऽ आँखि में गड़ल खुट्टी से एकरा कुछो नहि बाजू फेर। वएह बात छै, चले के ढंग ने तऽ अंगना टेढ़, से बात छै भौजी। भाई मौका मिलल दुनू गोरा मिल के मर खींचे लगले टा। बोले पड़ते ने। अहाँ जैन कम तऽ- बात बोलै छियै। कहलकै सुपथ बात कह मनचिता तऽ सबके दिल से फरका। सुपथ बात ककरो भी लागै छै की, लेकिन एकटा बात माने पड़तौ भैयारी, सुपथ बात जे छै से आदमी के वएह कहै छै जे ओकर शुभचिंतक रहै छै। तऽ कनिया छियै तऽ सुपथ बात तऽ कहऽ पड़तै ने। हाँ ये के शुभ चिंतक छी ने, तैं कहै छी कि जे कोट खोल के दए दै छियै कनिया के, बैठाल छियै तखन से। लेबै कोट लेबै? नहि लेबै आब। लिअ हम कनि आब स्वेटर आब पिन्है हम छी। नहि लेब, अहाँ आब नहि लेब। कनि कला पिन्हू ने। अहाँके ठंडा लगत ने। आ स्वेटर हम पिन्हने छियै। स्वेटर हम हमर लेबै भौजी जैकेट छी। नहि लेब अहूँके जींस जैकेट। वाला। अहाँके जैकेट गन्हाइत रहैया, नहि लेब। अहाँ ठीक छै भैया, कोनो बात नहि छै, भौजी के छोड़ि दे पुरना दुरना की हेतै। काल्हि चलि जेबै कलकत्ता, पैसा दिह। कलकत्ता? रुइया वाला जैकेट आनि दियौ, मुर्गी के रुइया वाला। कतौ जाके जरूरी नहि छै, अपना आरके गाम ठाम स्वर्ग से सुन्दर छै। से तऽ- स्वर्ग में जबही ने तऽ ओहू से सुन्दर एतै बुझेतौ। खेत नहि छै कि खलिहान नहि छै कि गाछ नहि छै, वृक्ष नहि छै कि पोखरि नहि छै कि इनार नहि छै कि भात खाय वाला फैक्ट्री नहि छै। से- भात खाय वाला फैक्ट्री मतलब बुझलियै? हँ ये धानक खेती। वाह बुझै छी। कनिया is very good person. अहाँ की बुझै छियै हमरा किछु हो सब चीज हम नहि बुझै छियै, एते हमरा एहन समझ लेने छियै? हम कहै छलियै जे नहि तते तलिक नहि जे बुझै, लेकिन तते तलिक बुझै छियै अहाँ। गाँव से अपना किछु हम भी जे बुझै छियै से बुझै छियै। अरे बाबा, हम एकटा बात कहै छियौ। हाँ भैया, सुन ना। कौन एकरा जे छै ने मतलब कमजोरी रहत एकर आ हमरा पर खाली ढेर लगेल। ओ तऽ हेबे हे करे। एना हे ओ ओना। आदमी के सबसँ पहिने अपन कमजोरी बुझना चाही। जी भैया। ने जी। अपन कमजोरी, हम केहन छी, हम नीक कए रहल छी कि बेजा कए रहल छी, अपन जजमेंट लोग अपने करै छै। अच्छा अहाँ बुझलियै किया ने? छी, अहीं हमरा बता दियौ ने हमर कतऽ की कमी कमजोरी से बताबू। हाँ एकटा बात बुझै छह, अपना आर से बेसी तऽ भौजिये के ताकै छै हो। देख भौजी। हाँ तहिना आयल छै भौजी लाखों में एक छै ने। सुजीत हाय फुल कुमारी। सुजीत जी। हाँ। Thank you very much Sujit ji. जते भी एलै है मैसेज खास करके बेसी भौजिये के आबै छै हो। चलू, सुनू ना। कहाँ आबै की छै? बाजू। बातचीत तऽ अपना आरके करबे करबे। हाँ। एक बेर सम्पूर्ण दर्शक महान भाव लोकनि के हम रामलाल, हम फुल कुमारी, हम भोलवा अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम। हम सब शूटिंग सेट पर छी, मन लागि गेलै। जाड़ के मौसम छै, रौद उगल छै, मन कनि सबके खनहन छै कि नहि? हाँ ये। मन लागि गेलै दर्शक महानुभाव लोकनि से भेंट मुलाकात करी, हिनका सभक दुख सुख बुझी, शेयर करी, शेयर करी। ताहि दुआरे सब अपने सबके प्यार, अपने सबके माया, अपने सबके स्नेह पाबि कऽ हमसब प्रफुल्लित छी कि नहि? हाँ ये। हिनका सबके माया, हिनका सभक प्यार, ई साक्षात भगवान छथि हिनका सबके, नहि? हाँ ये। जब अपने सबके समक्ष वीडियो जाइ छै विभिन्न प्रकारके, अपने सब वीडियोके मन पर आबै छी और अपने सब कमेंट बॉक्समे जाकऽ लिखबो करै छी, सलाह सजेशन दै छी, से बड़ा नीक बहुत लगैए। खुशी लागै छै नहि? और जी सुनू, अगर अपने सब चंदन मिश्रा चैनल के सब्सक्राइब नहि करने छियै तऽ जल्दिए करू। जी हाँ, ई हमरा कनियाके सलाह छै, हमरो विनम्र अनुरोध छै, कियाकि मैथिली वीडियो, कॉमेडी वीडियो सबसँ पहिने वीडियो निकालि कऽ अपना आरके गाम ठाममे अपना आरके घर आङ्गनमे जे रामलालके वीडियो गुंजमान उठैए, ई हमरो आरके देन नहि छी, हमरा आरके एक्ट करै छी, ई सब देन चंदन मिश्रा जीके छथि। चंदन मिश्रा जीके सेहो हमसब नमन करबै, किएकि अपने सबके समक्ष लए जायवला ओ व्यवहारके, ओ मैथिलीके बहुत धनिक व्यक्तित्व छथि। और हाँ दर्शक लोकनि, घंटी बजाबै लए नहि बिसरब। हाँ। और हाँ, शशिकांत एल छै, कहै छै भैया भौजी अहाँके जोड़ी, रामलाल भैया फुलकुमारी भौजी अहाँके जोड़ी लाखों में एक ये। चलू Shashi ji, thank you very much. अपनियो सबके जोड़ी सुपर से ऊपर है, अपने सबके फैमिली, अपने सबके परिवार सुखमय है। शशि जी बहुत बहुत धन्यवाद। हम सब आए खास करके दू चारिटा वीडियो तऽ कमे करलू, लेकिन मुदा अपने सबसे मिले के बड़ा एकदम मन लागल कि नहीं? हाँ ये। खास करके हमार कनिया जे छै ने, ई जे छै से और एकदम आइ तते प्रेस केलकै, नहि ये एबै बातचीत करबै करबै करबै। एक दिना काल्हि की परसू फेरो आयल रहियै ने भेंट घाट करै लए। काल्हिए तऽ गेल रहियै। तहिना Manoj Yadav very nice. Manoj ji thank you very much, बहुत बहुत धन्यवाद। देखियौ अपना सभक समाज, अपना मिथिलावासी सब बहुत रास विभिन्न देश सबमे रहै छथि और विभिन्न देशमे ई वीडियो जे छै से देखै छथिन हुनका सबके, और विभिन्न तरहसँ फोन सेहो आबैत रहैए, हुनका सभक माया प्यार पाबैत रहै छी। कोनो दिना तऽ खाइते काल जे फोन चलि आबै छै तऽ हमरा कनिआँके कहै छै जे अहाँके एक बेर छुट्टी नहि होइए, फोन आबैए खाइतो काल तऽ कमतीमे शान्तसँ रहू। लेकिन हम अहाँके एकटा चेतावनी दै छी। हाँ दियौ, कहू। जब दर्शक महान भाव लोकनि केहनो समयमे फोन करतै तऽ अपना आरके फोन उठा कऽ ओकरा सभक जिज्ञासाके बुझनाइ हमर अहाँके फर्ज बुझै पड़त की जी। कियाकि हिनका सबके भगवान छै, भगवान खुश तऽ ओकर सेवक खुश, ताहि दुआरे से कहियो हम बहुत नीक शशिकांत जी, thank you. हम की एहिना कहब, देखैत एहिना रहू। फोन करैत रहब आ उठैत रहब। नहि, तऽ इनकेस अगर हम टॉयलेटे चलि गेल रहबै, इनकेस हमर सुतले रहि गेलियै तऽ फोन एतै तऽ अहाँ तऽ कम से कम लगमे रहबै ने ये। तहाँ तऽ हम उठायब ने ये। हँ, तऽ अहाँ उठा कऽ हुनका सबसँ बात करि सकै छी। हँ, तऽ हम कखनी कहलहुँ कि जे हम नहि करबै। आ जहिना जे छै से वीडियोमे जे छै से उछलैत रहै छै तेना नहि उछलब। हिनका सभक श्री चरण कमलमे सदैव हम फेर हिनका सभक चरणमे सादर प्रणाम। रामलाल सदैव अपने सबके अगाडि झुकल रहत, अपने सबके महानताके कदर हम सब करैत रहत कि ना भैयारी? हाँ, तैं ने ज्योति पाल पूछै छै जे अहाँ सबके हाल खबर केहन यऽ। चीसोके मौसम छै, ठंडा मौसम छै, हाल तऽ सबके नीके होतै। सिरकतर में ज्योति जखनी पाल जी रहबै। छियै, कहियो अपने से कहियो। जी ज्योति जी, हम सबके हाल खबर एकदम बढ़िया छै। अपने कहू, अपने के की केना यऽ, अपने सबके परिवार में की केना छै? दुआ करै छी हम सब, अहूँ सब अहूँ सब खुशे जी, रहबै, जी, जी। बढ़िएँ से रहबै। खुशहाले में रहबै। और आइ कनि एना छै जे से रौदा उगल छै, हम सब जे छै से रौदा तापलू हँ, मन कनि खनहन भेल। हमर कनिया जे छै से भोर से जे छलै से मुँह मारने रहे, गोतने रहे, एकरा रौद तोद लगलै विटामिन डी, तऽ ई जे छै से कनि टनकलै यऽ। अखनी देखै छियै कते हँसै छै। दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ विनम्र अनुरोध, अपने सब हरदम हँसैत रहू। देखियौ चेहरा पर मुस्कान राखने रहू, चेहरा पर मुस्कान अगर राखने रहबै ने तऽ दुश्मनो जे छै से अपने सबसँ साइड रहत, खुशी हाँ, रहना। शशिकांत नहीं फिर मैसेज करलकै आप अभी कहाँ पे है, तऽ नहि कोनो बात कहि दह जे हमरा सब अभी सर शूटिंग शूटिंग सेंटर छियै। सेंटर पर छी और नहि हाँ तऽ तहिना शूटिंग सेट पर छी यौ शशिकांत जी, आ कहियो मौका अगर लागत तऽ अपने के घर आयब, अपने के घर आंगन में अपने संगे कम से कम एक कप चाय बैठ के पीबब, कियाकि मिथिलांचल के सौहार्दपूर्ण वातावरण, आदर सत्कार ई दुनिया में कतौ नहीं भेटै छै, ई कोनो कल्चर में नहीं छै। अपना आरके दरवाजा पर अगर केओ गेलै तऽ एक लोटा पानिसँ और ताना बिछौना कखनी कोन समय छै नहीं हाँ यौ। जेना जलखै खायवला टाइम छै तऽ जलखै दै छै, जेना कल्लो खायवला टाइम छै तऽ कल्लो दै छै। तहिना विजय कुमार नमस्कार कहलक, हुनको हमर सब भैया भौजी और हमर तरफ से हुनको नमस्कार ये। जी विजय जी, दिल से नमस्कार, सदैव चमकते रहब विजय जी, बहुत बहुत धन्यवाद। तहिना विपिन कुमार हाय, ठीके छै। हाँ। देश विदेश में जे अखन लोग जा रहल छै, हाँ। हाँ। तहूँ तऽ विदेश घुरि के एली ना? नहि, काठमांडू से घूमि के चलि एलियै। देखियौ, विदेश में जे छै से एक दिन नहि काम करतै तऽ खायमे समस्या छै, एकरा अन्यथा नहि लेब, लेकिन अपन पावन भूमि एहन छियै जे भरि दिन जे काम नहियो करबै तैयो कनिया जे छै से दालि भात तरकारी, नहि बेसी तऽ मरचाइके तरुआ आ पापड़ एकटा देबे करतै कि नहि? तैं आयुष मिश्रा नमस्कार आप सबको, रामलाल जी आपको। हाँ आयुष जी अहूँके नमस्कार, क्रोटी क्रोटी प्रणाम आयुष जी, अपने सबके प्यार अहिना पाबैत रही और हम सब अहिना बढ़िया बढ़िया अपना समाज पर, अपना परिवार में घटित घटना सब पर वीडियो बना के दैत रह। कुमार कहै छै की लिखने छै, दरभंगा के डायरेक्टर वीडियो बनाबू कहै छै। जी Santosh ji, thank you very much, बहुत बहुत धन्यवाद सलाह सजेशन के लेल। प्रयास करब हम सब। और विदेश के बारे में बातचीत सब कहैत रही, अपना घर आंगन में जे छै ने, देखियौ खेत में धान होइ छै, चावल भइए जाइ छै, गेहूँ भइए जाइ छै, दालि तरकारी, जेनाकि आइ काल्हि, जेनाकि आइ काल्हि अपना आरि पर केला रहै ने, केला आ कुर्थी दालि के दुनू टा के मिस कट दरड़ि दियौ और ओहिमे आदी आ मरचाइ चूरि के दियौ आ लवका धान के चाउर आ केला कुर्थी के दालि। भैया बाप रे बाप, पथरिया में काम करे छै ने? हैं? पथरिया में ओ तऽ कुर्थी के पानि हाँ। काम करै छै, तऽ लेकिन खाना जे तापते तापते एते स्वादिष्ट लगैत रहै छै नहि है? हाँ। और साल जे धान काटैत कला जाइत कला अहाँ जे खेत में लए के गेल रहियै, वाह, ए दुई थारी खा लेने रहियै। अहाँ लग रहबो ने कयल ने खाय लए। बट ओहि दिन तऽ मत पूछू। लेकिन अहाँ ओतना फुर्सत से बनेने रहियै भरि। ओहो, फुर्सत से हम रोज फुर्सते से बनै छी, अही के खाय के मन नहीं रहियै। सुन ना, एवरी दादी जे छै 2 कट्ठा में जे छै से रामझुमनी बुनि दै, 1 कट्ठा में करैला कए दै। गर्मी चैत बैसाख महीना करैला ओ तऽ कखनो कखनो भए जाइ छै। लेकिन सुन ना, ठीक है छै ने, लौए ठीक है छै मीडियम। हाँ, भगवान से दुआ मांगी और दर्शक मान भाव लोग हुनको सबसे दुआ मांगी जे न है न लौए संगम में रहे, खुशी के जीवन जीवी, से कही आई हाय लव वाला बात नहीं करी भैया। नहीं नहीं, ओहि ने भौजी के तमसा दे, तमसा जाइ छै ने हमर गप सुनै छै तऽ ताहि खातिर बोलि देलियै। आ भौजी कहै छै से काम करऽ पड़ै छै तऽ भौजी तऽ कखनो काल तमसेबे ने करतै। ए की अथी एना करू ने की दर्शक मान बाप लोकनि के अपना आरके केहन एतना जाड़ छै कि रौद छै से कनि बताबियौ ने। जाड़ केहन छै से तऽ अहीँके देख के पता चलि गेल हेतै। हमरा देख कऽ तऽ पता चलै छै जे जाड़ होइ छै, अहाँ देख कऽ पता चलै छै जे गर्मी लगल छै। ये तऽ कतऽ तलिक साँच बात छियै से अपने सब फैसला करियौ। नहि कहै पड़लै दर्शक कमती में नहि बेसी एकटा चदैरो टा तऽ देह पर लेना चाही। तऽ से अहाँके नहि ओ ख्याल राखै लए यऽ, अहाँ छी किया कहू तऽ? अरे बोलबा भौजी का तऽ चदैर छै देख रही चदैर छै। लाज से कह नहि सकै छै जे हमरा जाड़ होइ छै, लेकिन होइ छै। जाड़ हमरा बुझाइया जाड़ तऽ होइ छै जे होइ छै। तखन से खाली अहाँ बजै छी कि जे जाड़ होइ छै होइ छै, लेकिन दै छियै एकोटा जैकेट आनि कऽ दै छियै, कहै छियै भौजी हँ हे, लगा दियौ। सिरके आनि दै छी। सिरके आनि दै छी। आ सिरक के मुंह तर से खाली गप करतै। एना कर ना, जी। चौधरी आनि दही ना। चदरे आनि देबऽ? हाँ। ओढ़ना हौ। दर्शक महानुभाव लोकनि देखियौ, अगर हरवाह हर जोतै लए जेतै आ बरदे बिसरि जाय, हरे बिसरि जाय, तऽ कोन हरवाह भेलै? ताहि दुआरे जाड़ा महीनाके मौसममे आ जाड़ाके कपड़े लगबै लए छुटि जेतै तऽ ई केहन आदमी भेलै? ताहि दुआरे सर अपने सबके हाथमे जजमेंट छै। अपने सब कहियो एकरा जाड़ होइ छै कि गर्मी लगल छै। सुनू ना। की तऽ भैया हम जाइ छियै बरू भौजी लए खाय लए बना देबो। है। हाँ। खाय लए बनाबै हमरा खातिर ये भाई कोना से सूरज उगलै? कते प्यार करे एकटा बात ओहि मानऽ पड़त, छोटका भाय दुलारू होइ छै बड लेकिन ये एहन दिन कहिया कतऽ से एलै? एहि खातिर कहलियै जे कनियो के हमरो तरफ ध्यान दऽ लिअ। दर्शक लोकनि, हम भैया भौजी के खातिर कनि खाना साना बना दै छी। हेतै हेतै, लिए जो। वाह जिया रे लखन हैया। जी नमस्कार सम्पूर्ण दर्शक लोकनिके जे अखन अपने सभी लाइव देख रहल छियै, जतेक केओ लाइवमे जुड़ल छियै, सम्पूर्ण दर्शक लोकनिके पुनः फेरसँ नमस्कार प्रणाम करै छी। एते काल से गोर लगै कतऽ छी। चलि गेल रही? क्या बेर तोहर नाम खोज केलकै या आब कहलियै ने या छेबे छौ तोरा टाइम की ककरो आ टाइम पर नहि जाइ छी, सएह बड़ी गलती। आब कहलियै भैया भौजी छेबे करे तऽ आब 2-4 मिनट अगाड़ी पछाड़ी छै से दर्शक लोक बुझै छै ने। भैया भौजी खेतै दर्शक तोहर लोकनि पेट सब भरि छै। जेतौ। जी सुनै छै एकर गप सब? हँ ये सुनै छियै, सुनू। कमेंट करना छै, हम किछु कमेंट पढ़ै लए जा रहल छी। हाँ। जेनाकि शशिकांत कुमार शर्मा जी कहने छथि, रामलाल जी वो फूलकुमारी में आपके धर्म पत्नी है क्या, से कहने अछि। तकर बाद की कहै छै, सोनू मंडल ऑफिशियल हाई कहने छै। तकर बाद एम डी हसमत सबके प्रणाम। फुलमतिया कहाँ छै कहै छै। तकर बाद की कहै छै, रवि चलू गेमिंग समस्तीपुर बहुत बहुत हाय कहने धन्यवाद। छै। कलाकार सब आबैत रहै छै, जाइत रहै छै। शंकर चौधरी जी कहने छै आर्टिस्ट आर्ट करै छै, जाइ छै। जी। आ संतोष जी बहुत बहुत धन्यवाद। रामलाल जी your real wife कौन है से कहै छै। तकर बाद सुरेश मंडल ए फूल कुमारी है रियल वाइफ, फूल कुमारी। तकर बाद कहने छै सुरेश मंडल जी सुपर जोड़ी। तहिना एम डी रजाक रामलाल जी है। रजाक हेलो। तकर बाद की कहै छै अहाँके एम डी हसमत जी कहने छै फुलमतिया कहाँ छै। आर्यन राज कहने छै गर्मी यो रामलाल जी। तकर बाद की जे शंकर चौधरी ना ना, हमरा गर्मी नहीं लगैया, हमरा कनिया के लगैया। हम लगै छी ने कोट आरो पिन्हना छै यौ, स्वेटर आरो पिन्हना छै, हमरा नहीं गर्मी लगैया। आर के राज जी कहने से आप कमेंट का जवाब नहीं देते हैं। जरूर देब, कनी फुर्सत नहीं भेलै ताहिके लागि क्षमा प्रार्थी छी, लेकिन जरूर देब। जी प्रिंस कुमार कहैत अछि गुड। तहिना प्रेम साह thank कहैत यू, अछि thank you nice. Prince. Ashish Kumar ji कहैत अछि आशीष जी thank you. जी जी जी, मेरा अहूँ कमेंट का कहियौ जवाब ने नहीं ये। देते हैं। ये अहाँ सब कहै छै तऽ हम कहै के की करबै? तकर बाद कहू की ने कहै छै कमेंट। अभिनंदन कुमार जी Thank you कहने जी, छै सही की हाल ये यौ रामलाल बहुत जी बढ़िया, हाय। बहुत बढ़िया हजूर, बहुत बढ़िया तकर बाद की सरकार। कहै छै सिंगर सत्येंद्र कुमार यादव जी कहने ये thanks. Satendra जी। तहिना करि कऽ इंदल कुमार पंडित जी कहने ये इंदल हाय। जी। रमेश चंद्र चौधरी जी कहने हाय। रमेश चंद्र जी। जी तेना करि कऽ विपिन कुमार यादव जी कहने छै फेकना कहाँ रामलाल भाई। आब सबके काम काज के व्यस्तता होइ छै जी भाई। जी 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 तेना करि कऽ कृष्णा गेमर जी कहने अछि हाय। कृष्णा जी हेलो। धीरज राठौड़ जी कहने ये बहुत नीक। धीरज जी। शंकर चौधरी कहने वाइफ नेम प्लीज। तकर बाद की कहै छै अजय फूल मिश्रा कुमारी, फूल कुमारी। अजय मिश्रा जी कहने छै नमस्कार जी, हम अजय जी अहाँके नमस्कार। हम लगातार अहाँके चैनल देखै छी और हमरो चैनल अछि। जी अपने सबके माया प्यार छी, अपने सब एना नाम प्यार से करैत रहब। हम लोग भी बनाबै छी, ले बढ़िया बात छै, बनाउ, मिथिलांचल के अगाड़ी बढ़ाबू, से हम सब अपेक्षा हमरा रखने अगाड़ी छी। बढ़ेला से नहि हेतै सरकार, अपने सब हमरा साथ में रहबै, अपने सब मर्म बुझबै हमर, हम अहाँके तखने अगाड़ी बढ़ि सकै छै। एक आदमी पुतह ताकत नहि भए सकैया। जब पाँचूटा अंगुरी जब एना होइ छै, एक कट्ठा होइ छै, तखने आदमी मजबूत भए सकैए। ताहि दुआरे अपने सब साथमे रहबै, अपने सब सलाह सजेशन, अपने सब माया प्यार दैत रहबै, तब मिथिलाञ्चल अगाडि बढ़तै। और हम रामलाल फूलकुमारी और बौका हमर भैयारी अगली तऽ बाजे छथि बौका, अपने सबके एना इंटरटेनमेंट कराबैत रहब। औरो कमेंट सब आयल अछि। विजय कुमार कहने अछि आनंद लगता है। विजय जी हमरो आनंद लगैया अपने के बात सुन कऽ। मनोज यादव कहने छथि नमस्कार। मनोज जी नमस्कार। संतोष जी कहने छथि बिग फैन। संतोष जी अहाँके फैन छी हम। तकर बाद की कहै छै एके आधा ताली नहि बजे संतोष जी। कैलाश पाठक जी कहने छथि जे आप ही चंदन मिश्रा हो या आपका चैनल का नाम है चंदन मिश्रा। जी उतना बड़ा आदमी मत बनाइए, हम चंदन मिश्रा नहीं है, हम केवल रामलाल है। जी। चंदन मिश्रा वो बहुत इंटेलिजेंट आदमी है, हमारे साथ में नहीं है, लेकिन किसी दिन जरूर आप लोग को लाएंगे। दर्शन कराने के लिए हम अपने डायरेक्टर साहब को जरूर लाएंगे। जी। और अपने सबसे विनम्र अनुरोध, अपने सब बेसी से बेसी साथी में चैनल अगर सब्सक्राइब नहीं करना चाहिए, चंदन मिश्रा चैनल के सब्सक्राइब करू। अपने सबका कहियो मन हरुस नहीं हुआ देव, विभिन्न प्रकार के इंटरटेनमेंट वीडियो सब भेटैत रह। तेना करके और कमेंट सब आयल अछि। दीपक कुमार वेरी नाइस जी दीपक जी। विकल कुमार या है, कैलाश विकल जी हेलो, कैलाश पासवान जी है कहने है, रंजित कुमार है, ए के सी क्रिएशन रामलाल भैया फुलमतिया भौजी कोने ये आइ काल्हि से कहने आ कनी रेस्ट कए रहल छै, तहिना रेस्ट करै छै, कनी रेस्ट करत ने काम बहुत जे भए जाइ छै। शाह पवन जी कहने है नाइस जोड़ी है। तकर बाद की कहै छै संतोष सहनी बिग फैन। हमहूँ जी फैन यौ अहाँ सबके। दीनबंधु कुमार फुलकुमारी रामलाल के जी क्या जी Deenbandhu ji thank you very much. Vipin Kumar Yadav ji sir हम पटना से चलू। चलू बहुत बहुत धन्यवाद। पटना से छियै हमरा आरके कहियो पटना लए चलू यौ। जी तेरा के कृष्णा के हमर राजधानी देखो। एना लगैत के बहुत सारा ढेर सारा श्रोता सब सॉरी दर्शक सब छै जे कमेंट चलू। कमेंट कर रहल है। संपूर्ण दर्शक महान भाव लोकनि का अपने सबके फेर से पुनः अपने सबके श्री चरण कमल में सदैव रामलाल के क्रोटि क्रोटि प्रणाम रहत। ई अपने सबके उपज छी, ई अपने सबके प्यार छी। और अपने सब केहन प्रकार के वीडियो चाही, केहन प्रकार के वीडियो अपने सब देखऽ चाहै छी, अपने सब कमेंट बॉक्स में जाकर अपने सब कमेंट जरूर लिखब, कियाकि एक गोड़ा के सलाह से देश बनि सकैए, एक गोड़ा के सलाह से समाज बनि सकैए। जँ अपने सिरोधार के लिए तब एक गोड़ा के सलाह से परिवार बनि सकैए, और एक गोड़ा के सलाह से अगर अवलंबन के लिए जिंदगी बनि सकैए। तैं हमरा सबके एकटा हमरा सबके एकटा परिवार छी, परिवार बनि कऽ अपने सभक जीवन शैलीमे जे यथार्थ घटना सब रहै छथि ओहि घटना सबके हमरा आरके हम, हमर कनिया, हमर भैयारी सब गोरा मिल कऽ अपने सबके विभिन्न प्रकारके स्वाद दै छी। जाहिमे एना लाभ साग खाइके समय रहै छै ताहिमे एना लाभ साग दै छी, जाहिमे एना परोड़ खाइके समय रहै छै नहि निश्चित रूप समय समय अनुकूल जे हमर अहाँके मिथिलांचल के जे हमर अहाँके मैथिल के संस्कार के मिठास छै, जे हमर अहाँके एकटा पारिवारिक संस्कार छै, ओकरे हमसब यथार्थ चित्रण करिके अपने सबके समक्ष लऽ जाइ छी, अपने सबके समक्ष प्रस्तुति करै छी। आ जँ अपने सब एहने माया प्यार दुलार बनेने रहबै तऽ अपने सबके एक से एक मनोरंजन, एक से एक कॉमेडी वीडियो अपने सबके बीच में प्रस्तुत होइत रहतै। जी दर्शक महानुभाव लोकनि, माया प्यार दै लए नहि छोड़बै, नहि तऽ हमरा आरके टूटि जेबै। अपने सबके असीम कृपा रहतै। धन्यवाद। चलू धन्यवाद, सादर प्रणाम।